देखी ना तोरा लए कथी लऽ के एलियो पायल हाँ पायल लग तू हाँ मैं हम कुछ हमरा कला गुदगुदी लगा क्या हो छे चली बात कोई जमा दे फिर तो गुदगुदी लागल लगे हे तू हम तऽ तोहला अपन छियो ना अपन लोग छियो ना लेकिन अपन छी तै दूर तो चप्पल खेबी किया? हां बाबू हमर शरीर से मार देता बाबू नहीं छो कोई देखल को नहीं ने नहीं हम पुला देख लेलिए तै दुआरे एलियो कहलियो तू हमरा जे प्याल को ले छी ना तू हमर जान छी तू हमर प्राण छी हाँ। तू हमर सब कुछ छी सब कुछ सब कुछ हाँ तोल छोना छियो गई पोपी बेटी बाबू बाबू हंसै छी कथी खुशी भेलो से हंसै छी हम देखलिए ना हाँ। माय के सपना कि माय तोरा सपना में खूब गरियाबे ह हम भाई देखते नहि छियै हाय हमर भाई अथी छै से आ तोरा केना सपना आबै छौ बात ये है ना बाबू हम माय से ज्यादा प्रेम करे छी ना त्या दुआरे लोक राति के सपना छै कि दिन के सपना छै से कह हमरा बाबू रोक रात के सुते सपना है हाँ दिन में सुते तो सपना है ना हम दिन में सुत रहल छलियै हमरा नींद लागल छलै बाबू नींद लागल छलै हँ। अरे ये तुरी के अब बाबू जाजिम तोने सुख दुख दुख करे छै बात ये हम देखल जाता। जाजिम के छुपा देने छलियै ना जाजिम के छुपा देने छलियै बाबू हो तू हमरा नहि अथी कह कथी नहि तऽ बता की बात छौ से तू ओकरा पीछे किया मर घुस छै उठ तो हम हटबै छी जाके कथी ला फेर जादे अथी देखो तोरा इएह दुआरे हम घर पर छोड़ दै छियौ हम कथी के लिए से हाँ। तू जान तोरा बथानी पर बजबे है तोर गाय गाय बजबे हो भैंस बजबे हो हाँ हाँ तू एको बेर जाइ छी देखै ले हम कहली के जेबे बाबू ला चाय बना क हां कहली जेबे चली बहिनी ई बुलबा अखन ते आबै के छलै एकला आय बुझाक तऽ ई अगर जानि जेतै हम एतऽ आयल छियै तहन तऽ बहुत बड़का बात भऽ जेतै बुझाक देखै छियौ घायल के बाबू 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 हो हो बाबू हो रुक रे तू अरे तोरी के रे ऐसा हराई तू गोरा होइ छौ की रे सीधे तोरा राम पर राम भाई दपड़ी भाई दपड़ी सारवा सारवा नहीं ताने तू हमरा बेटी लग हिम्मत कना भेलु रे ए सारवा पसेर लेलु त छोड़बौ ना जान हाथ छोड़ा देबौ किया बजल तू बाबू किया उ किया लू से कह तू कोचिंग पढ़ल जाला कहल आयल छलै फिर हमरा ने सिखा कोचिंग पढ़े वाला एते रुकेत है हैं नहीं बाबा उ आदमी बिछौना तर में रुकेत है हैं तू हमरा सिखा रहल छै से अरे ना इहे पढ़बै छै तोरा मास्टर जेहन कोनो बात नहीं नहीं तो बता तो कोने चल ककरो टोपो दैला ले अगला तू टोपो क्या दे ओ चुरा के चल जबरदस्त आप मार भाई हमरा ना अथी कर बाबू जा ना बथानी पर तोरा हम चाय बना के अंदर चाय बना के छी की कही हम की बहाना बनाओ बहुत पतन चीनी करवाबे हम रास्ता पेरा जाइ छियै ओकर ने मिलतै नहि हम कहि देली तऽ फेल कथी लए आ तकर बाद पिटबै एकरा पाती पाती लगबै मगर छोड़बै नहि तू मगर नाक कान हमरा तू कटा देले बाप रे एहन हम देखलू हन एते ने हम विश्वास करै छलियै बेटी पर ठीक छै हम जा रहल छी बाल बाल छोरा बहुत पता बचि गेलै कहैत रहै छी एकरा कि दिन देखार नहि आयल करी हमर बाबू देखतो तऽ कहियो मारि देतो लेकिन नहि हमर बात सुनते तऽ लेकिन जब बात है बाबू हमरा ने कुछो कहल हमरा तऽ डर होइए कहू छोराके मायके कहि देतै तऽ छोराके माय तऽ ओहि छौड़ाके खूब चटनी बना कऽ थकुचि देतै मर्दाबा सब कहै छै मौगी सब घर में कोन काम करै छै मौगी सबके एगो काम है सएगो काम है भोर उठलक तऽ अगना घर बाहरलक बर्तन बासन मिजलक तब जाके खाना पीना बनेलक आ तब गेल वन में तऽ घास भूसा लऽ कऽ अबै छी आँय आ मर्दा सब कहलक कोनो कामे नहि करै छै मौगी सब गे दाइ हमरा गोर में के पायल कतऽ गेलै गे देख दे हम पायल कतऽ धो देलियै जे देखा ना हम तऽ राति में सुतली तऽ पायल हमरा गोरे में छेले हन तऽ की भऽ गेलै देखै छै खाना उना बनेलियै चूल्ही तर अता पर न तऽ गिर गेलै हमर पायल। गे दैया, गे दैया, गे देखी गे, गे दैया, कतौ नहि छै। गे दैया, गे दैया, घरमे न तऽ गिरलै। केम्हरो नहि छै, केम्हरो नहि छै पायल हमर। घरमे तऽ गिरती के तऽ अतऽ पर नहि रहती के। भोरे से सुतली उठले तऽ एतने दूरमे कहलहुँ भनसा के, एते दूरमे काम काज केलियै, कतौ नहि छै पायल। आ देखी ने, एते महंगा पायल लेने छलियै, एक 10 भर के पायल छलै, से कहाँ गिर गेलै? गे दैया, गे दैया, कर्जा उठा के, हम लोन पर पैसा उठा के तब पायल बनबेलियै आ कहलियै जे धीरे धीरे सधा देबै, आ से हमर पायल की भेलै, नहि भेलै से नहि जान। गे दैया, गे दैया, कहाँ कहूँ पायल एहि सबमे नहीं है कि रहते तब ना, रहते तब ना। नहीं मिले है हमर पायल, की करिए? एहि कल पर कहाँ है? के कलेंगे प्याल। रे रे छोड़ा रे। की? रे रे, और पायल देख लिया? पायल? रे हाँ रे। पायल, पायल तऽ हम चला के अपना गर्लफ्रेंड के दऽ देलियै। केना बतैयै माय के जे हम ही पायल चला लेलियै? रे बेटा रे, रे बेटा, पायल देख ले तऽ हमरा कोना रे। कोन पायल गे? रे, चानी के पायल नहीं बनबै ले छले रे, चानी के पायल नहीं बनबै ले छले। गे दैया। कोला गे पायल दैया। बता? रे हाँ रे, देखी ना, रहते पहिर न छले तऽ गोरे में पायल छले, कहाँ है रे? सही बात के यो में नहीं हो। रे देखी ना रे, रे हमर पायल। बुझ रे। आइ गे, पायल तऽ तुए नहीं लाखने हेबी कतौ। रे, पहिर न छले गोर में, छह छह भर के पायल छले या। बुझी आइ गे, तऽ हमरा की पता? हम पेलै छियै, हम बुझबौ? आइ कतऽ राखै छी, नहि राखै छी, तुए पेलै छी, तुए जानबी न गे। एगो बात। की? भोरे से कोई नहीं आले अगना में। रात में हम सुतलिए तऽ पहिर नहीं रहिए। भोरे उठलिए तऽ हम कतौ नहीं गेलिए। इतने दूर में छिए हम तऽ पायल नहीं कतौ गेलिए या कतौ जेबो करती तऽ हेरा जैती रास्ता पेरा में। की अच्छे तऽ घर ही में। आब तू जानबी ना कतऽ गेली, नहि गेली, की केली, नहि केली। हमरा से क्या ई बार बार पूछे छे ई बात आँय? रे बेटा, हमरा तऽ शक बुझाइया, तू है ना तऽ हमर पायल चोरा उड़ा के बेच उच देले कतौ ले जाके। हाँ, अब तो हम चोलो भो गेलिए, अब तो घोलो के सामान सब बेचे लगलिए चोला के। अब तो हम बहुते बड़का डकैत निकल गेलिए। हम नहीं लेबो, अब चल दिए तो भाई जाइ छी, हम कतौ भागे जाइ छी। अरे रे। नहीं नहीं, तोल रे बेटा रे। तोल हम बुझ गेलियो तोल बात, हम तोल पायल चले लियो ना। उ बात नहीं है। क्या पूछे जा बाल बाल के। तऽ ठीक छै, तू ना हो ना चोरैली? नहीं। तऽ जो तू घरे आ तू खाना उना खा लिए, पढ़े चल जाइहे। ठीक छौ। हम जाइ छियै अंडा कटाबै ला। हमर जब पाइ लग गेलै चोरा के, कर बाजार खसतै, कोर फुटतै, अंडा कटाबै आ खून कर के उ मरि जेतै। माय गेलै हमर अंडा खतबै लए, आ कोइ अंडा कटेला छै खून बकल के मरि जाइ है जे चोलेने रहै छै। बुझाक पायल तऽ हमही चोलेने छियै, यानी कि हम खून बकल के मरि जेबै। आँय बुझाक, मायके केना समझैयै? बेटा के कहै छी गाँव में रह, आ से रहैया परदेश में, आ तेहन पुतहु होइया, ओहो रहैया परदेशे में अपन रहैया। घर पर भाई हमर बेटी जवान छै, कनि ओकरो भाई देखभाल करि दितै। अखन जाइ छै हम पेठिया, आ भाई के की हेतै, नहि हेतै से नहि छै। आधा ध्यान यऽ हमरा बेटिए पर। केहन समय सब चलि गेलै से नहि छै, ककरा पर की हेतै। अंडा कटबै नहि, नहि छोड़बै। जय कनिया, कनि हमर सुनू। कथी भेलै? आँय, हमरा अपने माथा में टेंशन बढ़ि गेलै। अहिन कथी कहै छथिन? अहाँके कथीके टेंशन यऽ? जते हमरा टेंशन यऽ तते अहाँके कतऽ? हमरा टेंशन नहि रहत? आँय? बप्पा आयल छलै 12 भरि के, छह छह भरि के दुनू गोर में से पायल हमरा भोरे से नहीं मिलैया। कहाँ हेरा गेल, नहीं हेरा गेल, ताहि दुआरे एते हम भगता तरी ओझा तर। अहाँके पायल हेला गे? हाँ। एगो बात कहू? कथी? कथी ना? हाँ, अपना बेटाके संस्कार नहि दै छियै? की करतन हमर बेटा से संस्कार नहि? सारा बेटा लग हम तऽ गाँव में ककरो बाल बच्चा नहीं होते, आ हमर बेटा की केकरा? केलकै तऽ बतबै छियै, शान से बतबै छियै। आँय? कथी बा? हमरा बेटा बेटी लग चलि गेल छलै। अहाँके बेटी लगुन हमर बेटा? हाँ, जाजिम तर में नुका रहलै, हम अगना गेलियै तऽ जाजिम तर में नुका रहलै। कथी कहै छथिन? हमर बच्चा 10 साल के हमर बेटा या हिनकर बेटी पठा पहलमान मोटाइल झोटाइल देखा तऽ हमर बेटा जतै। तऽ आँय? के बहुत खाली सही झूठ साँच बोले फेर छथिन। झूठ नहि हम बाजै आँय? छियै। तोहन बेटा दू चारि थोपी मारबो केलियै आ तब भागि गेल, आ पकड़ा जाय तब टांग हाथ छोड़ा देब हम ओकरा। हमरा बेटा के गलती नहीं होता है, हिनकर बेटी के गलती होता है। हमरा बेटा को फुसला बना के रखैत होता हिनकर बेटी। हमसे कह देते हम जा छै, अभी हम नहीं जेबै भगता तर, हम जा छै फफिए तरी आ तो ओकरा सब पूछै सब बात। चलथिन कहाँ हिनकर बेटी? जाउ अहाँ, हम जाइ छी पेठिया, अहाँ पूरा पूछि के देख लेबै, हम पेठिया से आबि रहल। हाँ, तो हम जा छै पूछे ला। दोसरा के बात से अपना बेटा के मारबै पिटबै जब तो अपना आँख से नहीं देखबै तऽ दोसर को कते बार घर लूट के लेल तऽ घर लूट के हम दोसरा के दे देबै। जा छै अपना बेटा से पूछे ला, आ फोफी से पूछबै। छाबन की झूला में तुझको बुलाया मैं परदेसी घर वापस आया मैं परदेसी घर वापस आया। वापस आबि गेलै। हाँ। हमर बाबू देखते तऽ फेर लगतौ लाते मुक्का। हे, लेकिन तोहर बाप एक नंबर के खालू छौ। कथी करू से तोरा 20 बेर कहै छौ दिन के हमरा घर नहीं आ, लेकिन फेर तू चल एलिही। अगर फेर कोई देखतो मारि लगतो तोरा रे छोरा। हमर बाबू पेठिया गेलै हम पेठिया के लाउ तब तऽ और मजा आबि जेतै। या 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 अब तऽ या पापी तोहर माय के? हाँ। भाग। पापी। हाँ चाची। हे माथा तऽ ठीक है कि नहीं या? हाँ हाँ चाची। आइया अहाँ के बाबू हमरा कोन उलहन पड़तल? हमर बेटा अहाँ के कथी करैया से कहू तऽ? ना कुछो ना। कुछ अहाँ के बाबू किया हमरा कह गेला का? ऐसियो हमरा पायल हरा गेलै तऽ 20 गो माथा में टेंशन या आय ऐसियो 20 गो बात अहाँ के बाबू हमरा सुना के गेला का पेठिया जाय छला तऽ। बात ये है ना ये चाची, बात ये है ना बाबू बूढ़ भऽ गेलै। आ बूढ़ होय है तऽ केकरो भी मानसिक संतुलन कनि बिगड़ि जाइ छै, ताहि दुआरे देखू हमर दाइ। हे हमर बाबू के बात के बुरा नहीं मानब, ओना मानियो तऽ हम अहाँ के अपने छी। देखू दाइ, हम एगो बात कहते छी, हमरा घर के मर सब एहन ओहन नहीं या। हमर घर वाला आय तऽ कोनो छौरी पर मुंह उठा के नहीं तकलक आ ओकर बेटा तकतै ना। चुनालाल बात चिकन है, हम बुझै छी कि चुनालाल के चिन्है नहि छी कोनो से, हम चिन्है छी चुनालाल के। अरे बड़ निमन, ओकरा सन के तऽ कोई होबो नहि होतै। गे दाइ, गे दाइ, आँय? ई तऽ हमरा पायल है। ई ना, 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 ले। आँय? इहे पायल तऽ हम खोजै छलियै, देखी तऽ। अरे बाप, भौजी, यहाँ के पायल कहाँ? यहाँ के पायल नहीं है, ई तऽ हमर भौजी रहे बना देने। ना भौजी, रुको रुको, अरे ई तनी भौजी ई पायल के बारे में बुझि गेलै, आब तऽ बड़का मामला गड़बड़ा गेलै। एहे, तोरी बहिन। ये पायल हमर बाबू बना देने रहे। हेलो, ई पायल हमर बाबू केना अहाँ के बाबू बना देलक? केना बना देलक? एक बार कछार भौजी बना देलक, एक बार कछार बाबू बना देलक। ये काज करै छी चोरनी वाला, चोरनी हाँ। छिछुनरी वाला। ये हम किया चोरा के लेबा के घर से? माँ के घर जेबो करै छी कहियो? तऽ घर नहि जाइ छी तऽ कथी? घर देखी। भाग, कथी भेलै? हाँ? रे कोर फुट्टे बजे खसो निकलता। निकल। माय के पकड़ा गेलै, आब की होतै? अरे बाबा कोर फुटा बजे खसुआ। अरे एकरा घरे आके तू कथी चौकीदार में काला घुस जाइ छी? की बात है? करा लिए रे? हाँ? अगला चौकीदार में मोथा भ गेल छलै, हमरा कहलकै उखाड़ि देला ने गे। मोथा जनमि गेल छलै ने। मोथा जनमि गेलै। सोइत एकर बाप हमरा 20 गो बात कहलक रास्ता पर ही। जाइते जाइते जे हमरा बेटी के साथ अहाँ के बेटा एना मारली, एना पकड़ली, एना भेल, ओना भेल। नहीं, हाँ, कहले हमर बेटा बड़ा नीक है, बड़ा नीक है। आ से ई कोर फुटवा बजर गोपी खसुआ। गे। हाँ बाबू। अरे तुरी के? कथी करै छी हमरा चार की भेलै से? गई, मैं गई, मैं गई, मैं गई, मैं गई, आबू। अरे सरवा, अरे रे, तू फेर आबि गेला रे। हमरा घर में तू फेर आबि गेला। कहलियन काका, हमरा बेटा के सामने चपड़ा बेटी के सामने ठीक कथी आबि है। गेला? सबटा बेटी के जोर जोर बेटी। एगो बात सुन लिअ कान खोल के। हाँ, कथी? हम अहाँ के घर में नहीं जाइ छी, अहाँ के बेटा हमरा घर में हमरा ला अबै है। हम अहाँ के बेटा के नहीं नहीं कहै छी हमरा तू आ, ई अपने आबैत रहै। बात ओहो। पूछू पायल के, तो पायल अहाँ के बेटे में चोरा के देने है। गे दाइ, गे दाइ, ई पायल हमर बेटा चोरा के लेलकै हन। आ अरे तोरी के एतबे ना। चोरी क के आ तो प्यार अथी कर। ई कानो में काहे के बेटा देने है? गे दैया, गे दैया, सोना में के कान में करले, पेटी में धले से उठा के लिया ले। जब माय, जब माय, हां निकाल, निकाल से। हमरा से, हमरा से बतियल है, हमरा कह के हमरा से एक तोरा से प्यार नहीं करबो। गई जोनी हमरा जिगबै गोपी, जले। तू की करै छी? नाम तू बेच देला गाँव में, पूरा गाँव में। बाबू हम ने कुछ कथी नहि करै चली छै? एक नंबर के लोभी है, हमरा कहलकै कि प्यार के में भूत ले, लागल छौ। प्याल चूना लागे यार, उ बौआ ने चूना ने चूना ने। आ हमरा साला कहलकै कि पायल तोरा जे कहाँ? प्याल कोले छियौ, तू हमरा पायल नहि देबही। प्यार? हाँ। हम तोरा से अपने कहियो कहाँ अहाँ के बेटा बित्ता भर के है, कहाँ हम ओते सयान छी तऽ हमरा ये, से प्यार उ करबै। समझदार यहाँ के नहीं रहे के चाही कि केको धिया पुता है पढ़े लिखे वाला तकरा बसा देलियै। हम नहि कुछो ये केलियै। काम काज करै आ छी। तू जे कहै छली मैं कॉपी ले हमरा पैसा आ ली दले चल चली कहि देले कि चमौचा किया ना तऽ चमौचा किया दे गे छली। दैया, गे दैया है। इनका अरे कहै छै कि तोरी हमरा के, बेटा बाप दिबा। रे बाप। अपना ढकिया सन के पगड़ी जे बांध के चलै छै, तऽ पथिया में धो न लेथि। जे धो न लेथि, दूर जा अहाँ अपना बेटा के समझा लिअ। बेटा तोहरा है। तू तऽ की बेटा तऽ घर खुले बौआ ते पूरा दुनिया में तऽ कोई लेना देना नहीं। बेटी के साथ के रखथिन अपना, से हम कहि दै छियै। हम सैतले छियै, अहाँ के कहे नहीं पड़तै। जाउ लऽ अपन बेटा के लऽ। वैसियो हम कुत्ता बिलाइ से मुंह नहीं लगबै छी। कुत्ता कुत्ता बिलाइ बिलाइ से से हम नहीं हम लगबै। हम तऽ भागै छै कि नहि भागै छै? हमरा मारबी, हमरा मारबी, भागऽ तुम की धरा दो? हम तऽ एकरा जाइ छै घर में बन के तत मार मारबै से किछु कहि के नहि। चल कर फटा, चल चल। इएह तोरा हम पढ़बै छै। बाबू, हम चोरियो धंधा वाला काम कर छै चोरा। अरे हम ना लफुआ के ओ पीछे। छोड़ा ओ चल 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 चल। कते नाम लोक अथी ओ कर- हम ना कुछ करते, छोड़ा दे वाला सब ना घर चलाबै छलै। जबरदस्ती हम आबि जाइ चाय छै। बना दै छियै। देखलियै दर्शक बंधु, केहन समय भऽ गेलै? ककरा पर विश्वास करतै? कनि कनि के छोड़ा सब चोरा के घर में से प्यार के चक्कर में अथी दऽ रहल छै। आँय जे भाई हमर बेटी गलती केलक हन, से अहाँ सब कखनो नहि करब गलती।